तू तू हमर खेत क्या जोत लनी बता। तोहर खेत तू तोरा हिम्मत भए गेलो या तोरे खेत छियो। हमर ने जोत तोहर खेत देखबी। आय दास सरकार मार चल। ए अरे छोरो दुनु भाईये में लड़ गेलै। की बात छियै? बात की छियै? खेत अगरेटा भेलै हमर खेत। हमर खेत न भेलै। आधा हमर हिस्सा नै छै ओमे। खेत दुनु के भेलै, मतलब झगड़ा कोन बात के भए गेलै? एकरा छोड़ रुक। हे रुक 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 ने रुक। हे रुकू न रुकू रुकू बात की सुनू सुनू। खेत जे छै ने दुनू गोरा बंटवारा कए लिअ। जर में रखबै तऽ अहिना हैत। खेत बंटवारा कए लिअ बुझलियै। तकर बाद जकरा हिस्सा में जे जात अहाँ जोति लेबै। एकरा एते हिम्मत ई हाथ उठा देतै? हैं? अरे तोरा हाथ मार के खराब कर देबै हम। पहले यहाँ हाथ उठेलकै हमरा पर का। पहले ही उठेलकै। रुकू रुकू हम बतबै छी। रुकू अहाँ स्थिर रहू ना, स्थिर रहू ना। एगो हमरा पास तरकीब एगो छै। की तरकीब छै? तरकीब ई छै आ ककरो बतेना नहि छै। नहि ककरो नहि बतेबै। अहाँके जब तेल लगेबै ने, एगो तेल छै एतना के बोतल में, जब तेल लगेबै तो ओकरा खुजली उठतै। अच्छा बुझलियै? खूब खुजली उठतै, खूब देह हाथ के नोचते नोचते परेशान भए जेतै। बीमारी ओकरा तऽ लागि जेतै बुझलियै। हम मजा आयत यहाँके। ठीक छै ने? बढ़िया छै ने? बहुत सुंदर। आ एकर हाँ, लेकिन तेल के दाम ज्यादा नहि छै, कमे छै, 500 रुपया छै। कोई बात नहीं, अहाँके रुपया ने चाही, रुपया हम दए देबै। अच्छा ठीक छै, तेल ठीके छै, हम तेल लए कऽ आबै छी। ठीके छै, आबू अहाँ लए कऽ। तेल लए कऽ आबै छी। आबू। तू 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 हे सब काम करै छी गा। तू हमर जमीन जोति लेलही गा। हे रुकू रुकू की कए लेबही तू? रुकू ने, की लड़ै छै? एना आबू, एना आबू। ई देखै छियै तेल, बुझलियै? तेल छियै ई। ओकरा जे तेल लगेबै ने तऽ यहाँ झूठे से देह हाथ केना के खूब के खुजलेबै। ठीक छै? पूरा करना छै गा। हाँ खूब खुजलेबै। ओ जानै छियै ई तेल लगे तू पागल भए जेतै। उ पागल भए जेतै। अहाँके जब तेल लगाब देखबै ने केना पागल के तरह करतै, पागल भए जेतै उ बुझलियै? हाँ लगा दी। बढ़िया छै ने? खूब बढ़िया छै, बल्ले बल्ले भए जेतै। बढ़िया छै। हाँ आ देखियौ केना ओकरा हम अखन तेल लगबै छियै। अस्थिर यहाँ रहू। इएह तेल छियै। इएह तेल छियै, आयुर्वेदिक छियै। तऽ कनिटा सुति के बढ़िया से ने मालिश कए देबै। हाँ चलू चलू आबू आबू। एना सुतू, एना नहि सुतू, एना नहि, एना नहि, एना नहि, एना नहि, मुड़ी मुड़ी एना एना फिर। हाँ ठीक छै ने? हाँ हाँ सुतू सुतू कहू ना, सुतू ना। ए देखियौ अपने छै ने ओ तेल जे लगेबै देखियौ केना करत ओ। देखलियै? देखियौ देखलियै कते तेल में पावर छै। पावर छै ने तेल में? हाँ पूरा तेल पावर छै ने? अरे खुजली भए गेलै, खुजली भए गेलै, खुजली भए गेलै। उठू ने, उठू, खुजली भए गेलै। आबै ए देखियौ देखियौ ने खुजली भए गेलै, खुजली। ए ए देखियौ केना। अरे बाप रे, हमर देह खजला आबै छै। बाप रे बाप। अरे बाप रे। अरे रे ए की भेल यौ? ए हमर पूरा जे पूरा नचनी उठि गेलै। बाप रे बाप। हेने सुनियौ ने, हेने सुनियौ ने, सुनियौ ने, सुनियौ ने। एगो तरकीब और छै, सुनियौ ने तरकीब की छै। अहाँ की तेल लगाब ने, ओ देखबै हँसते हँसते ओ पागल भए जेतै, पागल के तरह करे लागतै। हाँ तब कर दियौ तऽ। लेटू नी, हाँ लेटू ना, लेटू ना। कना से, कना से, ना से। कन्हौ से लेटू ना, लेटू ना। एना एना के गा। हाँ सुतू नी, सुतू नी जल्दी। आइए तो दुनू के पता चलतै। आ हे हे आ हे देखियौ, हे देखियौ। भए गेलै पागल, भए गेलै, भए गेलै पागल। पागल भेलै, पागल भेलै, पागल भए गेलै। बढ़िया तरकीब जानै छियै यौ। पागल भए गेलै, पागल, पागल भए गेलै, पागल भए गेलै, पागल भेलै, पागल भए गेलै। ए रुकू रुकू, एना आबू, एना आबू। देखलियै बहुत बढ़िया कर लिए यहाँ। बुझलियै? आब एगो तरकीब और छै। ठीक छै? अहाँके जब हम मारबै, बुझलियै, अहाँके जब मारबै आ देखबै ओ केना छिट पिटबै छै। बुझलियै? अहाँके मार लागब ने, अहाँ कहबै आओर मारू आओर मारू। जितना अहाँके मारबै ने ओतना ओ छै कुदकतै, छिट पिटेतै ओतना। ठीके छै। आँय, हे देखियौ ने, तेल के राखै छी। तेल के राखि दियौ। हँ, आ या झुकू ने कनिटा ओने, अहिना करि कऽ झुकू ने आ देख। हँ, झुकल रहू, झुकल रहू, आ झुकल झुकल रहू। ए हे देखियौ, देखै छियै? चोट लागै छै ओकरा, चोट लागै छै। हो हो हो, मार देलकै हमरा। हो बाबा, हो बाबा, हो हो बाबा, हो, हमरा मार देलकै। हो, अरे हमरा मार देलकै। अहाँ घोलटबै तऽ ओहो घोलटतै। अरे बा, दे अहाँ दे। घोलटू ने। अरे बा, यो घोलटतै, देखै छियै? मार देलकै हो। देखलियै? अरे अहाँके बाबा, चोट लागैए। हमरा बाबा बाबा दे टूटा। अरे बाबा, हमरा खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। अरे बाबा बाबा बाबा, झुकू ने, झुकू ने, झुकू ने, झुकू ने। अरे बाप रे, झुकू ने। आगे आगे आगे, झुकू ने, झुकू झुकू ने, हो। हाँ, झुकू ने, अरे बाप रे, झुकू ने। ओ ओ ओ, मार देलकै। ओ ओ बाबा, ओ ओ, देखियौ, मारै छै अहाँके, देखियौ केना ओ करै छै ओ। आह, ओ ओ, वाला से दे टूट गेल। ओ ओ, आगे। अरे, देखै छियै? देखै छियै? देखै छियै? ओ ओ ओ ओ, देखलियै ने? ओ ओ, आ और मारब यहाँके, और मारो ने, और बड़ा मारो। चोट लागतै ओकरा। और मारो, और मारो। आ आगे भाग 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 भाग। आ अरे बाबू, अरे, भाग भाग भाग। पूरा देह में लागि रहल छै। टूटि गेलै गर्दन, टूटि गेलै ओकर गर्दन, टूटि गेलै। अरे बाप रे, आ एक टांग टूटलै ओकर, टांग केना टूटलै। के लिए उठाओ, उठाओ, उठाओ। टांग टूटलै। आ देखलियै? ओए हाय हाय, लाइट लाइट करे के भाग गेलै। ओ देखलियै? ओ हो, हाँ? ओ हो। झगड़ा खत्म लड़त अहाँके बीच में। नहि ने लड़तै आब। आना परेशान भए जेतै, डॉक्टर लग जेतै दौड़तै, बुझलियै? चलू, बढ़िया तरकीब बतेलियै। बतेलियै बढ़िया बहुत तरकीब? बढ़िया तरकीब तब बतेलियै। आब ओ नहि भिरान देत अहाँ से। ई जे कहबै कि लड़तै, कहियो ने अहाँ से लड़त आब। ठीक छै, आब आराम से रहू। चलू, बढ़िया तरकीब अहाँके रहल। अहाँ सब देखे रहियै पवन सनैयाके न्यू मैथिली कॉमेडी। अहाँ सब चाहै छी पवन सनैयाके न्यू मैथिली कॉमेडी अहाँ सबके पास जल्दी जल्दी पहुँचे, आ पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनलके अहाँ सब्सक्राइब करबै, लाइको अहाँ करबै, कमेंटो करबै, शेयर भी करना छै। जय मैथिली समाज, जय मैथिली समाज।